आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि पवित्र पोथी के क्रमबद्ध अध्ययन में 17 अध्याय में छी, अर्थात प्रकाशनक पोथी तकर 17 अध्याय में। आजुक दिन हमरा सब 6 पद सँ लऽ कऽ 18 पद धरि देखब। की अहाँ एहि बातक ऊपर ध्यान देलहुँ हेँ जे बेबीलोनक भेद अर्थात तकरा व्यभिचारिणी के में कहल गेल छनि, अर्थात व्यभिचारिणी लोकक में की एक वचन में नहि, मुदा एहि बातक बहुवचन में कहल गेल अछि। हमरा सभक युग में विश्वासी के कलीसियाक बहुत प्रकारक समस्याक सामना करऽ पड़ैत अछि। ई लागैत अछि जे ओ सब मनोवैज्ञानिक अवतरणक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि आर एहि बातक बताबैत छथि, आ यह बात धर्म विज्ञानक शिक्षा में बदलाव लऽ अनैत अछि, किएक समस्त लोकक ऊपर एहि बातक ऊपर देखाबैत अछि कि मनुख कोना कऽ बदलल जा रहल अछि। एतद समस्त समूह एहि महान समूह में आबैत अछि आयत, किएक तऽ एहिमे किछु ने किछु विशेषता अछि। उदाहरणक लेल हमरा लोके डुबकी लगा कऽ आगाँ बढ़ै छी, अर्थात हमरा लोकनि डुबकी लऽ कऽ एहि बातक अनुभूति करै छी कि प्रभुक संगे हम गाड़ल गेलहुँ हेँ, प्रभुक संगे हम जीवित कऽ कऽ उठावल गेलहुँ हेँ। एकटा अनुभव जाय अनुभव के हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलक अध्ययन सँ सीखै छी। जे केओ विधि विधानक करऽ चाहैत छथि, ध्यान दियौक, ओ विधि विधान करताह, आ जे केओ विधि विधानक मांग करताह हुनका ओ देबल जेतनि, अर्थात हुनका ओ देबल जेतनि। अहाँ देखियौक जे ओ वैश्याक मे सँ बेसी काज करताह आर एकटा बड पैघ व्यभिचारिणीक समूह आयत आ ओ लगातार काज करैत रहतैक। हम ओहि स्त्रीक पवित्र लोकक शोणित आर यीशुक गवाहक गवाहक शोणित पीला सँ मतवाली बनल देखलहुँ हेँ। तकरा देख कऽ हम चकित भऽ गेलहुँ। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 17 अध्याय आ पद 6 में देखैत छी। आ तहन ओ स्वर्गदूत हमरा सँ कहलनि, अहाँ किएक चकित भऽ गेलहुँ हैं? हम एहि स्त्री और ओहि पशु के जकरा ऊपर ओ सवार छथि आर जिनक 7 मूड़ी आ 10 सिंह छनि, अहाँक भेद बताबैत छी। प्रकाशनक पोथी तकर 17 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। और मसीह यीशु के गवाही देबऽ वाला के सोनित पीते देखलहुँ हैं। आ जहन हुनका देखलियनि तहन हमरा बड एकटा ताजा अनुभव भेल। और स्वर्गदूत हमरा कहलनि, अहाँके ई अद्भुत जे बातक अहाँ देख रहल छी तकरा विषय में, तकर भेदक विषय में बता रहलहुँ हैं। ओ स्त्री शहीद के छथि, आ हम अहाँके बतायब जे ओ 10 सिंह आ 7 मूड़ी की बताबैत अछि। संत लोकक सुनित पीने वैश्या खाली दोसरा के पीबाक लेल प्रेरित करतेक अर्थात कऽ दैत अछि, मुदा ओ तऽ दुख देबा के बाटक सेहो बताबैत अछि। अर्थात जे केओ एहि तरहक मनोदशा मनोवृत्ति बना लैत छथि ओ दुखक दिस शनै शनै बढ़ल जा रहल छथि। आ जहन ई 7 अछि जे कलिसिया महाकलेशक काल दऽ कऽ नहि जायती, किएक तऽ हमरा सब एहि अनुग्रह के दिनक अंतक निकट में छी। विश्वासी सभक किछु नष्ट अर्थात किछु कष्ट महाकलेशक जकाँ भऽ सकैत छनि। ई तऽ हमर अनुभव अछि आ आन मसीह अगुआ सभक एहि बातक अनुभव बहुत बेर भेल छनि जे आजुक युग में परमेश्वरक वचनक लेल बड़ वचनक ठाढ़ भेनाइ बा आसान अछि, जाहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। ठाढ़ भेनाइ ओतेक आसान काज नहि थिक। संत सब जे विश्वासी के पूर्ण नियमक संत सभक दिस इशारा करैत अछि, ई तऽ ओहि बातक दिस इशारा करैत अछि जे बेबीलोन तऽ बस ओहि बातक बताबैत अछि जे रोमी के काल में छलैक बा आर कोन काल में छलैक, अर्थात रोक बादक एहिठाम बताओल गेल अछि। और ई तऽ धर्मक नियमक विधि के बताबैत अछि। समस्त विश्वासी के उठावल गेलाक काल में ई बात नहीं घटतैक, अर्थात जहन समस्त विश्वासी एहि धरती पर से उठा लेवल जेता, जहन वास्तविक कलिसिया के एहि धरती पर से उठा लेवल जेतैक, तकरा बादे ई मिथ्या कलिसिया के स्थापना हेतैक आ ओहि व्यभिचारिणी स्त्री के देखावल जेतैक, जे व्यभिचारिणी स्त्री के एहिठाम ओहि नगरी के रूप में देखावल गेल अछि। और बेबीलोन ओहि बातक कहैत अछि जे जे किछु बचल अछि। बेबीलोन तऽ एहिठाम मिलल जुलल धर्म अछि, जाहिमे बहुत तरह के इज्म, बहुत तरह के बाद सम्मिलित अछि। ओ समस्त हिस्सा में उठावल नहि गेलाह। अहाँ देखियौ कि तऽ कानाफूसी अछि। आर ई तऽ बेबीलोन और झूठा धर्म के विषय में बताबैत छथि आ आकारा के आराधना के विषय में कहैत अछि। बेबीलोन पुरना नियम के सतावल संत सभक समूह अछि आ ओ सब परमेश्वरक दुश्मन छलाह। ई तऽ बेबीलोन छल जे 3 इब्रानी जवानक धधकैत, ध्यान दियौ, ई तऽ बेबीलोने छली अर्थात नगर, जे 3 इब्रानी जवान के धधकैत आग में अर्थात आगि के भट्ठी में धऽ देने रहैक, खसा देने रहैक, फेंक देने रहैक, किएक तऽ ओ सब आकारक आराधना नहि कयने छलाह। आ जहन यूहन्ना एहि स्त्री के दर्शन में देखैत छथि, ओ कहैत छथि जे ओ केकर, अर्थात ओकरा चकित भऽ कऽ अहाँ किएक देख रहल छी बा ओकरा देख कऽ चकित किया भेलहुँ हैं। ई तऽ प्रथम मौका अछि जहन यूहन्ना पहिल बेर मोन में एहि तरहक बातक देखैत छथि। आ एहिसँ पूर्व हमरा सभक मोन बड़ दुविधा में छल, मुदा ई वास्तव में यूहन्ना के फेंक देतिक। आ तहन स्वर्गदूत कहैत छथि कि जहन हम स्वयं एहिठाम एहि विद्यमान छी, तहन ओहि स्त्री के भेद के केओ नहि बचा सकैत अछि। एहिठाम जोर रोमी साम्राज्यक ऊपर देवल गेल अछि, अर्थात एहिठाम जे जोर अछि ओ रोमी साम्राज्यक ऊपर देवल गेल अछि। आर ओ जे जंगली पशु के प्रतीकक रूप में अछि, ओ एहिठाम मसीह विरोधी के विषय में नहि कहैत छथि। हमरा सभक एहि बातक दिस ध्यान देबाक अछि कि एहिठाम ओ वस्तुतः कोन बातक दिस इशारा कऽ रहल छथि। जाहि पशु के अहाँ देखलहुँ हैं ओ प्रथम तऽ छलाह, मुदा अब नहि अछि, आर अथाह कुंड सँ निकैस कऽ निराश में पड़त, आर धरती के रहबला के जिनक नाम जगतक उत्पत्ति के काल सँ जिंदगी के पोथी में लिखल गेल अछि। ई पशु ई दिशा देख के जे प्रथम छलाह और अब नहि छथि आर पुनः आबि जेताह अचंभा करतथि। ओहि बुद्धि के लेल जकरा में ज्ञान अछि, यह हमरा में अछि जे सातों मूढ़ी 7टा पहाड़ी अछि जकरा ऊपर ओ स्त्री बैसल छली। प्रकाशनक पोथी तक 17 अध्याय 8 पद से लऽ कऽ 10 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। कने 10 पद के देखियौ। आर ओ सातों राजा सेहो छथि, 5 तऽ भऽ अर्थात 5 तऽ भऽ चुकलाह आर 1 तऽ अखन छथि आर 1 अखन धरि नहि अयलाह, आ जहन औता तऽ किछु काल धरि हुनक रुकनाइ आवश्यक भऽ जेतनि, अर्थात हुनक रहनाइ आवश्यक छनि। जंगली पशु भूतकाल के रोमी साम्राज्य के विषय में कहैत अछि। ध्यान दियौक, जंगली पशु भूतकाल के रोमी साम्राज्य के विषय में कहैत अछि, तकर प्रतिबिंब के रूप में सन्मुख में आबैत अछि। कि आजुक राज सभक सुगंध के विषय में नहि कहैत अछि? रोमी साम्राज्य नहि मुअल अछि, ई तऽ संसारक राष्ट्र सब में सुखल अछि, अर्थात मिलजुल गेल अछि। ई तऽ आजुक युग में यूरोप में अर्थात यूरोप के विभाजन अछि। ई तऽ महाकुंडक विषय में कहैत अछि। ई तऽ शैतानक द्वारा रोमी साम्राज्यक नव स्वरूप के विषय में कहैत अछि। आ जेना कि हम पूर्व में एहि बातक दिस इशारा केने छलहुँ हें जे बहुत लोग रोमी साम्राज्यक पुनः आनबाक प्रयास केने छलाह, मुदा ओ सब सफल नहि भेलाह। विशेष केने छलै, अर्थात ओ सब बहुत कोशिश केने छलै आर ओ एहिमे सफल नहि भेलखिन। विशेष कऽ कऽ नेपोलियन सेहो एहि बातक प्रयास केने छलाह, हिटलर सेहो कोशिश केने छलाह, मार्सलोनी सेहो एहि बातक लेल कोशिश केने छलथि। आर ओहि काल में लिख रहलहुँ हें प्रभु के पास ओ कहैत छथि। संयुक्त राष्ट्रक संगे सेहो एहि बातक प्रयास केने छलाह, मुदा ओ सब सफल नहि भेलथि। हमरा लोकनि आजुक दिन धरि एहि बातक देख रहल छी, मुदा ई सब सेहो असफल रहलाह। जंगली पशु अजय मसीह विरोधी छथि, जे ओ एकटा मात्र छथि जे रोमी साम्राज्यक घुरा कऽ लऽ अनैत छथि। मसीहक आगमनक साथे रोमी साम्राज्यक पतन नहि भऽ जेतैक। रोमी साम्राज्यक पुनरागमन में जे संसारक लोकक महत्ता के ग्रहण करैत अछि आ जे सब नहि छोड़ऽ वाला के गेल अछि, ओ कहियो एहि बातक नहि कहैत छथि। ओ सब मसीह विरोधी के आदर करताह। परमेश्वरक संत सभक मन में तऽ सब किछु नीक नहि रहैत छनि, मुदा ओ प्रभु में बड नीक आ आनंदित रहैत छथि। पहिला यूहन्नाक पोथी 2 अध्याय के तकर 20 पद सँ लऽ कऽ 27 पद में एहि बातक बताल गेल अछि। मुदा अहाँक ओ अभिषेक जे हुनक दिस सँ कयल गेल अछि अहाँक बनल रहैक, और अहाँक हुनक प्रयोजन नहि जे केओ अहाँक सिखाबे, मुदा ओ अभिषेकक जे हुनका दिस सँ कयल गेल छलनि अहाँ सभक सिखाबैत अछि, और ओ सच्चा छथि, झूठा नहि छथि। और जेना ओ अहाँक सिखाबैत छथि, जेना कि ओ अहाँक सिखौलथि, अहूँक सिखबाक अछि, ओहि तरह अहाँ हुनका में बनल रहू। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय के 27 पद में। और 7टा राजा छथि आ ओ एहि तरह बताल गेल अछि। एहि विषय पर अपन बड़ अद्भुत अभिव्यक्ति करैत ओ देने रहथिन। एकर अर्थ अछि व्यक्तिगत नियमक के बातक ओ कहैत छथि। ओ निम्नलिखित सूची दऽ रहल छथि। हमरा लोकनि एहि सूची कने देखब। पहिल अछि जूलियस सीजर, ओ मारल गेलाह। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी टाइबरस, हुनका जहर देवल गेलनि आ ओ घात कयल गेलाह। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कोलीगोला, जे बध कयल गेलाह। तकरा बाद में हमरा लोकनि देखैत छी कैलियोडियस, हुनको जहर देवल गेल रहनि। तकरा बाद हमरा लोकनि पांचम देखैत छी राजा के, ओ नीरो रहथि, ओ आत्महत्या कयलथि। आर एक गोटे जे डिनोमेन छलाह, जे यूहन्ना के काल में जीवित छलाह, ओ सेहो मारल गेलथि। आर दोसर तऽ अखन धरि नहि आयल छथि, अर्थात जे एकटा और अबैया रहथि ओ अखन धरि नहि आयल छथिन। ई मसीह विरोधी के दिस इशारा करैत अछि। आर दोसर आन व्याख्याता सब जेना कि भेलाह ओहि बातक कहैत छथिन। ई सातों तऽ साकारक विभिन्न स्वरूपक विषय में कहैत अछि। दोसर गप में ई सातों वर्तमान युगक सरकारक अलग अलग रूपक विषय में बखान करैत अछि। जाय तक रोमी सब गुजर रहल छलाह ओहि में बहुत लोकक नाम अंकित छनि, जाहि में राजा, सलाहकार, निरंकुश, धोखा देबयवला आर शैतानक जकाँ व्यवहार करयवला, ओहिमे से एक गोटे जे सरकारक ठहरयवला छलाह, सब प्रकारक विषय मे कहैत छथिन। आ जाय राजाक स्थापना अर्थात जाय राजाक स्थापना जूलियस सीजर केने छलखिन, वैक अंदर में बान्हल गेल छलाह। सातम और आखिरी आ एहि दिशाक दिस अभिव्यक्ति होइत अछि। एहि सकलहुँ है अर्थात मनुख नहि कऽ सकैत छथि, मुदा ई तऽ अखन धरि प्रकाशन में नहि आयल अछि जे स्वरूप शैतानिक छल और ओहि बातक अभिव्यक्ति एहिठाम स्वीकार कयल जा सकैछ बा बहुत विद्वान एहि बातक स्वीकार कयने छथि। मसीह विरोधी उजड़ल आ एम्हर ओम्हर कयल दोनो साम्राज्यक ऊपर राज करतैक, एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बखान कयल गेल अछि। आ जे पशु पहिने छलाह और अब नहि छथि, ओ अपने आठम अर्थात अपन आठमा अछि और ओहि सातों में से उत्पन्न भेलाह जे विनाश में पड़ताह। जाय 10 सिंहक अहाँ देखलहुँ है, ओ सब 10 राजा छथि जे सब अखन धरि राज नहि पेलाह, मुदा ओहि पशुक साथे घड़ी भरि कऽ लेल अर्थात ओहि पशुक संगे घड़ी भरक लेल राजाक जकाँ अधिकार पेलाह। ई सब केओ एके मन में हेता और ओ अपन अपन सामर्थ्य आ अधिकार और पशुक दऽ देतैत। ओ मेमना से लड़ता और मेमना हुनका सभक ऊपर जय पौतैत, किएक तऽ ओ प्रभु के प्रभु, राजा के राजा और समस्त बातक ऊपर मालिक छथि। ओ बजावल गेल और विश्वासी छथि, ओ हुनका संगे छथि, ओ सेहो जय प्राप्त करता। प्रकाशनक पोथी 17 अध्याय 11 पद से लऽ कऽ 14 पद में बातक देखल गेल अछि। 14 पद के हमरा संगे देखियौ, ओ मेमना सँ लड़ता और मेमना हुनका सभक ऊपर जय प्राप्त करतैत, किएक तो प्रभु के प्रभु आ राजा सभक राजा छथि आ जे एहि जरावल जे एहिठाम आबि गेल छथि और विश्वासी छथि, ओ हुनका संगे छथि जे केओ जय प्राप्त कयने छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ पवित्र पोथी बाइबिल सँ, जाय बातक अध्ययन हमरा लोकनि आजुक दिन कऽ रहल छी। एहि काल में जंगली पशु छल जे प्रायः रोमी साम्राज्यक बताबैत अछि। आ ई अंतिम और आठम मूड़ी के विषय में ओ कहैत छथिन, ओ तऽ व्यक्तिगत राजा छलाह जे मसीह विरोधी रहैत आर एहिठाम मसीह विरोधी के चमत्कृत ओ कऽ दैत अछि। ओ तऽ बड छोट सिंह अछि आ एहि बातक प्रभु परमेश्वर दानियलक दर्शन में देखौने रहैत। आ ओ छोटका सिंह और 3 सिंहक राखि दैत अछि, ओ सब तऽ 3 राजा छलाह। आ जहन ओ शक्ति में औतैत, हम तहन सिंह के विचार कयलहुँ हेँ आ तकरा आगाँ छोट सिंह में सेहो कऽ दैत छथि आ जिनका मुख में आर 3 सिंहक विषय में बताल गेल अछि। आर ई आँखि के मनुखक आँखिक समान रहनि आर एकटा मुख बड महान बातक बाजैत छैक। और यही राजा के 10 सिंह आर सब राजा छलाह आ ओ सब राजा के हृदय में बनल रहैत, मुदा ओ सब नीक लोक नहि रहैत अर्थात नीक राजा नहि छलखिन। आ ओ सब राजा के उदय भऽ दैत अछि, अर्थात ओहि सब के काल में हुनका सभक दिस में एकटा नव राजाक उदय भऽ जाइत अछि आर दोसर राजा सब हुनका बाद में उदय होइताह। आर हमरा सब तऽ प्रथम सँ आगाँ चलि जाइत जायब अर्थात आगाँ चलैत जायब आर 3 राजा के ओ बताबै छथि। एहि बातक विषय में हमरा लोकनि दानियलक पोथी तकर 7 अध्याय 8 पद सँ लऽ कऽ 24 पद में देखै छी, ओतऽ एहि बातक बताल गेल अछि। हम अपन पोथी में सेहो एहि बातक लिखलहुँ हेँ। प्रभुक महान दास अपन अभिव्यक्ति में एहि बातक बड विनम्रता सँ राखि रहल छथि, अर्थात बड विस्तार सँ चर्चा कयने छी आर हम एहि छोट टा सिंहक बड विस्तार सँ देखने छी। आ ओ जे पशु छल ओ रोमी साम्राज्यक भूतकालक इतिहासक कहैत अछि जे भिन्न भिन्न राजाक अधीन में रहल छलैक आर ई रोमी राजाक पतनक विषय में नहि कहैत छथि आ नहि हुनका संपूर्ण विश्वास में पसरल राजाक विषय में कहैत छथि। आर ई बात तऽ लगभग 5म वा 8म शताब्दी में भेल रहैक। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक माध्यम सँ जानैत छी, सीख सकैत छी कि ई स्वयं 8म और 7म छलाह। ओ मसीह विरोधी के घुरि कऽ अयबाक के विषय में कहैत अछि आ ओ पुनः रोमी साम्राज्यक स्थापना कऽ दैत अछि। आ वएह तऽ छोटका सिंह अछि जाहि बातक चर्चा दानियेलक पोथी मे कयल गेल अछि, जकर विषय मे ओहिठाम बतौने छथि। 7म अध्याय मे एहि बातक विषय मे चर्चा भेल अछि, हमरा लोकनि जनैत छी। ओ 10टा सिंह मे सँ एक नहि छथि, मुदा ओ तऽ ओहि मे सँ अलग कयल गेल अछि। ओ ओहि मे सँ 8म मूड़ी छथि। एहि 7म मे एहिके बादो ओ अपन सरकारक विषय मे बहुत किछु नहि कहै छथिन। और आब ई बात अहाँक शंका मे नहि आनि देक। हम जानैत छी जे एहिठाम प्रकाशन मे बहुत किछु कहल गेल अछि। 10टा सिंह तऽ वएह अछि जाहि बातक दानियेलक पोथी 7 अध्याय के 7 पद मे बाजल गेल अछि। हमरा लोकनि जहन दानियेलक अध्ययन कऽ रहल छलहुँ, हुनक पोथी के एहि बातक देखने छलहुँ। ई 10 राजा मसीह विरोधीक संगे राज करताह और ई तऽ ओहि बातक अर्थात पर्यायवाची बनि गेल छथि। ई इच्छा सँ बड अइच्छा सँ मसीह विरोधीक संरक्षण दऽ रहल छथि। आ पुनः ओ हमरा सँ कहलनि, आ ओहिमे पानिक अहाँ देखलहुँ हेँ जिनका ऊपर व्यभिचारिणी बैसल अछि, ओ तऽ लोक हम भीड़ आ जाति सभक भाषा सभक अछि। आ जे 10टा सिंह के अहाँ देखलहुँ हेँ ओ आर पशु और वेश्या सँ बैर रखलाह आर हुनका लाचार आर गुंटी कऽ देतैक आर हुनक मौस के ओ खुजतैक आर तकरा आगि मे जरा देतैक, किएक तऽ परमेश्वर हुनक मोन मे ई लालसा देतनि जे हुनक मनसा के पूरा करैक, और जाबे धरि परमेश्वरक वचन पूरा नहि भऽ जेतैक ताबे धरि एक एहन मन भला और अपन राज पशु के दऽ देतैक। हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी प्रकाशनक पोथी 17 अध्याय के 15 पद सँ लऽ कऽ 17 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ स्त्री जिनका अहाँ देखलहुँ हेँ, 18 पद के हम देखि रहल छी, ओ स्त्री जिनका अहाँ देखलहुँ हेँ ओ पैघ नगर अछि जे धरती परक राजा सभक ऊपर राज करैत अछि। हमरा लोकनि एहि बातक अनुवाद के कने देखब। आर ओ हमरा सँ कहती, जाहि पानी के ऊपर ओ व्यभिचारिणी बैसल छली ओ सब तऽ लोक आ लोकक भीड़ छल, ओ राष्ट्र सब और भाषा सब छल। और जाय 10 सिंहक अहाँ देखलहुँ हेँ और जाय पशु के अहाँ देखलहुँ हेँ, ई सब व्यभिचारिणी सँ घृणा करता और ओ सब हुनका अलग और नगरे के कऽ देतेन और हुनका मौसक एम्हर ओम्हर कऽ के जुदा कऽ देतेन, नीचा कऽ देतेन, किएक तऽ परमेश्वर पिता हुनका मोन मे ई करबाक भाव आनि देथिन और ओ एकटा मोन मे औताह और ओ अपन राजा के पशु के हाथ मे दऽ देतेन जाबे धरि परमेश्वरक वचन पूरा नहि भऽ जेतैक। हमरा लोकनि देखै छी कि एहिठाम बहुत पानि एकटा प्राणीवाद के समूह के दिस इशारा करैत अछि आ ई संसारक राष्ट्र सभक दिस इशारा सेहो करैत अछि। ई तस्वीर तऽ शांति मे पुरना नियमक पोथी मे कयल गेल अछि। अहाँ एहि बातक यशायाह के पोथी तकर 8 अध्याय के 7 पद में देख सकलहुँ हेँ और भजनक पोथी तकर 18 अध्याय में अहाँ देख सकलहुँ हेँ। व्यभिचारिणीक अवस्थाक संसारक ऊपर बड कम कालक लेल राज करबाक विषय में कहैत अछि। 10 सिंह 10टा राजा अछि आ जेना कि हमरा लोकनि एहि बातक देखै छी, ई बात पद 12 में बताल गेल अछि आ जे रोमी साम्राज्यक अलग अलग विभाग में राज करैत छलाह और ओहि विधा में ओ अपन राज पशु के दऽ दैत छथि। ई सिपाही सब, ई रोमी राजा सब, ओ सब संसारक निरंकुश शासकक रूप में उभरलाह। हमरा सब 10टा मूड़ी आ 7टा सिंहक विषय में आ तकर भेदक विषय में सिखलहुँ। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।